तऽ अपन चैनल पर अहाँ सबके हमसब जे छै से स्वागत करै छी। देखियौ आइ हमसब जे छै से माउस भात बनैके आइ आइ प्रोग्राम बनलै हन। सिलेंडर उठियौ ना। पूरा टीम जे छै आइ मेहनत करतै माउस भात। सिलेंडर उठियौ ना भाई लग जाइ छै। देखै छियै हमसब जे सिलेंडर पकड़ने छियै, सिलेंडर उठा के लऽ जाइ छियै, अपन डेस्टिनेशन पर लऽ जेबै। देखैत रहियौ अहाँ सब बनल रहियौ। देखियौ अहाँ सबके पूरा आइ बतायब हमसब जे छै से कते घटिया माउस बनबै छियै। देखियौ गेट नहीं लग गया। देखियौ, गेटे लग गेलै। देखियौ ने, गेट लगा दियौ, गेट लगा दियौ, गेट लगा दियौ। गेट लगबे पड़ै छै ने, कियाकि जे छै से एतऽ पड़ै छै कुत्ता बिलाइ बहुत घूमै छै। बुझलियै? आ माउस भातमे तऽ बुझिते छियै अहाँ सब, बहुत दिक्कत भऽ जाइ छै। बुझलियै? हँ। ई छै हमर सबके किचन। देखियौ ई हमर सबके किचन छै। देखियौ, देखियौ इएह छै गरीब दुखियाके किचन। एहने होइ छै गरीब दुखियाके किचन यौ। कहियौ, गरीब दुखियाके किचन एहने होइ छै? की करबै, जे छै छै, ओकरा मे मैनेज करे पड़त। सएह। तोरा गरीब दुखिया के किचन बुझाइ छौ? नहि। तऽ व्यूअर सबके देखेबै ने यौ। देखियौ इएह छै हमर सबके किचन। देखियौ एतऽ पर गैस छै, प्याज प्याज ना जी, प्याज एतऽ कटायल छै। मीट मटन देखियौ एतऽ पर मटन माउस रखल छै। नहि माउस ठीक से देलियै ना सही मे। माउस नहि सही से धोल छै यौ, कुछ पड़ि गेल हन बुझाइया, बुझलियै? हैं, ई भऽ गेल गैस। आ ई एगो आओर रूम छै, एतऽ पर जे छै से हमसब जे छै खेबै। देखियौ एतऽ पर हमसब बैठबै। देख लियै, एतऽ ऐना छै, देख लियौ। आओर यौ आब गैस जलेबै एहिमे यौ। आइ देखियौ भौजी लऽ के नमक। हे ऊपर दे, ऊपर दे, हे ऊपर से, ऊपर से। देख, इएह भौजी देखो छै हमरा सबके बहुत मानै छै। अच्छा आदमी बुझियौ ने, कैला मानै छै? भौजी जहाँ मोबाइल देखै छथिन ने, साइड भऽ जाइ छथिन। हाथ पर नहि ने लियौ, झगड़ा भऽ जाइ छै। किया मानै मानै छै? ओ निमक अथी मिरचाइ होइ हे यौ, छै। मिरचाइ बहुते होइ छै नमक ओकरा? देलकै। एहिमे नहि होइ छै? एते ने वापस कर दे। आँय? देखियौ भौजी हमरा सबके पूछै छै आओर कुछ लेबै बौआ यौ? नहि भौजी, बहुत भऽ गेलै, भऽ गेलै। हँ चलू, भऽ गेलै यौ। आकाश जी, आब गैस धरेबै? गैस, गैस जलैयौ, लऽ लेलियै यौ। यौ गैस जलेबै आब? हँ, गैस देखियौ जला। आकाश जी आब गैस जला रहल छै। देखियौ, देखियौ गैस एना जलै छै। प्लेट मांग ले तोरा था बड़ा वाला। प्लेट यौ, प्लेट मांगबै? नहीं नहीं। लेबै धोए प्लेट? धोए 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 पड़तै ने। हँ, प्लेट धोए पड़तै फेर हमरा सबके जे छै से भुनाइ भुनाइ तुनाइ। नहीं गो बुआ, एनी गिरा देबै अहाँ एना कऽ। हँ? प्लेट के आ नहि फेर अहाँके खराब नहि लगत? नहि नहि धोत तऽ खराब। हँ? नहीं खराब। नहि खराब लगत यौ? कहै छथिन नहि खराब लगत, की करबै? हँ, लेबै? कैला? नहि, नहि, भऽ जेतै। भऽ जेतै? भऽ जेतै। प्लेट अथी वाला छै, थर्मोकोल वाला छै। मिर्ची और चाहिए? नहि, हरा मिर्ची है? नहि, सब छै ओहिमे। हरा नहीं। हरा। हरा नहीं है। नहीं तो हरे चाहिए, नहीं तो छोड़ दियो। रेड है। रेड ले लिए, सूखा मिर्ची ले लिए, लाल मिर्ची ले लिए, सब छै अवेलेबल, देख सकै छी अहाँ सब। अच्छा छै है, available, बाप रे सूखा बाप, यौ अहाँ तऽ मिर्ची। सजेने छै यौ आ बैचलर तीखा लाइफ। तीखा। तीखो है। अरे यौ, अहाँ तऽ बैचलर लाइफ पूरा सजा देने छी। हाँ, अच्छा चलू, सब कुछ छै। की करू? अहाँ टेंशन नहि लिअ, सब कुछ बौआ छै। तऽ कूकर ने लऽ लेतो रहे। कुकर? हाँ ये मटन कुकर में बन अच्छा। एहिमे टाइम लागत। नहि, एते टाइम- छोटका कुकर छै। हैं? भौजी के छह। आब बे, ए वही सब कहियो, लोहिया में टाइम नहीं लगते यो, कुकर से ज्यादा, कुकर से ज्यादा टाइम नहीं लगते। देखियो लगतै। यौ। लगतै। एते गरम भऽ गेल छै। तो देखियो दवाई देलकै। तेजपात लेबै? छै छै। उझारि देलियै, तेल तेल कऽ देलियै यौ अहाँ और तऽ। आधा किलो एक पूरा। हाँ? देखियौ ने अहाँ। ई 50 रुपया के तेल छै। 50 रुपया के? ये बहुत महंगा पकड़। बहुत महंगा भऽ गेल। सामान सब बहुत महंगा। तें ने कमे अहाँ सब लेलियै, जे बचि जाइ छलै तऽ भौजी के दै पड़ै छलै। अरे सही बात छै। यामा गेल छल लाबै लए हमरा। हँ, ई हाँ, से मेटल तऽ आधा किलो नहि लेलहुँ, एक पौआ लेलहुँ। आब की करै छी यौ? तेजपात दै छी। हँ। जीरा जीरो दस छै। रुपया। जीरो छै ने, जीरा आब देब। अच्छा। तेजपात के झाड़ि लिअ। जीरा 10 रुपया के। हँ। से सब नहि कहियौ, ओहिमे दुगुना बढ़ा दियौ। अरे यौ, ई अपना सब ब्लॉग बनबै छी कि खाना के रेसिपी दऽ रहल छियै? ये देखो मिर्च आ गया, ये देखो लाल मिर्च आ गया। 1.5 केजी लागैए। कोई सिगरेट मसाला थी आपका? 1.5 किलो। माउस माउस जे छै से नहि कहब। एक किलो। यामे जी कह सकते हैं। राहुल जी। हाँ यौ। आगे की प्रोसेस छै, की सब भऽ रहल छै? देख रहल छियै, लहसुन खिला रहल छै। अच्छा। आकाश जी प्याज आर दऽ देलखिन हन। आ भुजा रहल छै। ओहो। प्याज आ मीट दऽ देलियै। प्याज मीट तऽ भऽ गेल छै, भुना गेल छै की? आ मीट जे छै से भुना रहल छै। ओ सुनै छली भौजी कुकर देत। नहि। अहाँके लोहिएमे आसानी पड़ैया। नहि। लोहियामे जे छै ने भुजाइमे जे छै से मसाला बढ़िआँ से भुजाय। अच्छा। यौ, जे काम आसानी से भऽ जेतै ओहिमे मजा नहि ने छै यौ। अच्छा अच्छा। आ जेकरा बीच से अहाँ खेबै ने, हाँ। उंगली चुसैत नहीं। कटाई के नहीं चाहिए, उंगली चुसाई के चाहिए। हाँ, चलता है। चुसाए के, कटाई के नहीं कटाई के। चाहिए। हाँ। जे के रहल छै रंगत अभी। रंगत तऽ खूब खिल रहल मसाला है। करबो नहि केलैया। वाह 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 वाह। चिकन रहते रहते अभी तक तो हम तो कलेजी निकलवा लेते रहे हैं। हाँ। एहि बात व्यूअर सबके जे छै, हाँ। कनि आवाज जे है से आवाज के प्रॉब्लम दिक्कत होइत हेतै हाँ। माइक के कारण ने। हाँ। तऽ किछु दिन में सॉल्व भऽ जेतै ओ। हाँ। व्यूअर सबके जे है से की हाँ, सब कनि जे है से मैनेज करै पड़तै। धीरे धीरे कनि लाइक प्यार देथिन, सब्सक्राइब करथिन, लाइक करथिन तऽ हाँ, लाइक शेयर सब्सक्राइब करथिन तब ना धीरे धीरे हमरो सबके हौसला बढ़ते। हाँ। यह नमक लेलखिन हन भौजी से ना। हाँ हाँ। ओ दूगो प्याज बचा देलियै कैला? सलाद। सलादो नहि दैयौ। तऽ कम पड़ि जायत यौ। सलाद तऽ कम पड़ि जेतै तऽ फेर टमाटर छै ने यौ? हाँ। टमाटर टमाटर अच्छा। अरे कम पड़ि जेतै ताहिमे से एगो निकालि दिअ प्याज। ओहिमे से आब केना निकालबै यौ? पानियो तानियो छै लेकिन। ओहिमे से केना निकालबै? ओहिमे से नहि निकालबै। की यौ? एगो सदस्य। अहूँ अभी अहूँ छियै की? अभी अहूँ छियै की? हाँ। अहाँके की मतलब छै अथी? कैमरा पे देख रहल छी, पता नहि चल रहल छै। कि अब खेलै यौ? पानी में पड़ि रहल छै, बुझा गेल छै। मीट जे भुजा गेल छै। करेजी खेलियै ने अभी, करेजी के टेस्ट करी। पागल छै रे। पानि आओर कनि दऽ दियौ। पानि आओर दे पड़तै? आओर पानि दऽ दियौ। वाह वाह। आ जेकरा केहन बनतै? आ जेकरा मीट जे अहाँ खेबै ने तऽ चंपारण मीट हाउस फैल यऽ। वएह तऽ चाही। सब किछु छै। आओर दियौ पानि? आओर दियौ दियौ दियौ। से भातो छै। दियौ। भात छै। दियौ। हड्डी तऽ छोड़ि देलक, सिझ गेल की यौ? दियौ ने। अरे यौ, गाना सुनि सुनि के बनबै छी। एन्जॉयमेंट छै वएह। एन्जॉयमेंट चाही ने। हाँ, लाइफ में एन्जॉयमेंट तऽ चाही। की? छै, सब कुछ भऽ गेल छै। आब चावल जे छै, चावल बनतै। हाँ। पावल जेतै। ठीक।